ससुरा में नहीं छै सुआद भऽ गेल हमर जिंदगी बर्बाद। की भेलो दाइ गे? कथी लए फोन केलही आ की तू बाजि रहल छी? ससुरा में नहीं छै सुआद भऽ गेल हमर जिंदगी बर्बाद। रे तोरा कहै के मतलब की? हम तऽ कुछो नहि बुझै छियै की कहै छी। के जल्दी से लौटल नहीं हाथ नहीं तो खा लेबै जहान। ससुरा में नहीं छै सुआद भऽ गेल हमर जिंदगी बर्बाद। रे दाइ एना नहि कर। रे तुरंत हम जे छै से घर में उठल छै विवाद भऽ गेल हमर जिंदगी बर्बाद। रे किए तोहर जिंदगी बर्बाद भेलो गे? मेहमान कुछ कहै छथुन? गे जेना होतौ तेना तू आ, नहीं तो घर में हम जहर खा के मर जेबौ। नहीं गे बाबू हमर सोना, कते तोरा हम प्यार दुलार से पोसलियो पाललियो आ तब बियाह केलियो आ तब तू जहर खा लेने गे हमर बेटी। एना नहीं कर, हम बाबू के तोरा तुरंत हम भेजै छियो। जहर केना नहीं खेबै? एहि घर में हमार रहनाइ जाय मुश्किल भऽ गेल। आ भगिया से हमर बात नहीं मानै हौ, बुझल ई? गे की कहै छ? आ हमरा ताना पर ताना दै हौ, ताना पर ताना। की कहै छ तू? की कहू, ओकर तऽ तू बाते नहीं ले, बुझला कि नहीं? ओकरा हम देखे नहीं चाहे छियौ। हम एहि घर में नहीं रहबो तऽ नहीं रहबो, नहीं तऽ पेट्रोल छिड़क हम झड़क जायब। रोजे रोजे भांग खा के आते हैं बाजार से, रोजे रोजे भांग खा के आते हैं बाजार से, शिकायत करूंगी हम नीतीश कुमार से, शिकायत करूंगी हम नीतीश कुमार से। दाइ, ई तऽ हम बुझलियो जे मेहमान भांग खाइ छथुन, लेकिन नीतीश सरकार के किया तू शिकायत करभी गे? ए, कौन करेगी नीतीश कुमार से कंप्लेन? कौन करेगी? मैं फोन काट मर्दवा याद गेल हन पिया करा, काट फोन। ए, किसके बारे में कंप्लेन ठोकोगे? रे हाँ? तोरा बारे में रे, तोरा बारे में। ए, कौन चीज का कंप्लेन ठोकोगे, किसको? रे रोजा रोजा भांग खा के आते हो बाजार से, रोजा रोजा भांग खा के आते हो बाजार से, शिकायत करूंगी हम नीतीश सरकार से, शिकायत करूंगी हम नीतीश कुमार से। चीर देंगे, फाड़ देंगे, बर्बाद कर देंगे। हमरा? तो किसको? रे हमरा तू फाड़बी रे? तुम क्या समझ रहे हो नीतीश कुमार गोदली में बैठा है? हाँ? कहाँ? तो जाके तुम बोल दोगे उसको? अरे दिल्ली में बैठल है ना, जाकर पार्लियामेंट में हिला का आ तो शिकायत ओतऽ पर भरि देबा। आ दिन बिगड़ल जाता देहिया के दशा नशा छोड़बा की ना? दिन पर दिन बिगड़ल जाता देहिया के दशा नशा छोड़बा की ना? तोहरे चक्कर में हमर बिगड़ता दशा नशा छोड़बा की ना? तोहरे चक्कर में हमर बिगड़ल बा दशा नशा छोड़बा की ना? अब भगिया कहीं के रे, नशा छोड़बा की ना छोड़बा तू? है? हाँ? तू हमको बताएगा, हमको छोड़ बोलेगा छोड़ने के लिए तू नशा? लाठी मारली हमरा डंडा, नीतीश कुमार के शिकायत कऽ कऽ आ तोरा हम थाना पहुंचा कऽ जेल घुसा देबो। है, तुमको मालूम नहीं है, हम नशा नहीं छोड़ेंगे तो नहीं छोड़ेंगे। अबे दी हम क्यों, क्यों, फोन के लिए हमर बाप अबैत होतै, हमर माय अबैत होतै, तब फरियतौ तोरा से। हम नशा नहीं छोड़ेंगे, तुम कुछ भी कर लो। चैती नहीं बैठा दैया तो हमरा नाम ढोलिया कुमारी नहीं। ए, हाँ। मेरा दादा मरते वक्त बोल दिया है, सफेद पोता हम ही तारी पी के मरा हूँ, तुम भी मरना था नशा कहिए का मरना। हाँ। इसीलिए तो हम दादा वाला शिक्षा पकड़ने छरे भोगिया। दादा वाला शिक्षा पकड़ने छे। तोहरे किरिए, तोहरे किरिए ए राजा कहियो माहुर खा के मर जाई, पियल ना छोड़बू त कुछो कर जाई। ए राजा कहियो माहुर खा के मर जाई, मार देंगे। पियल ना छोड़बू त कुछो कर जाई। है, जो करना है से कर लो, हमसे कोई मतलब नहीं है। तोरा गिरगिटिया लिखल हबो पोता। तुम हमको गिर गए, तुम हमको, बाप रे, तुम हमको, तुम हमको। मारि कऽ जे छै साथी होते हिनका हाथ हम बेच लेलियै रे बेटी के की ए, ए बुढ़िया देखो टाइम टाइम मत बोलो बेटी हमर फोन पर रतिये कहलक भाई। बुझै छलियै अहाँ जे ई सब पी के बदमाशी करै छी नीक लागै है ए, किनको घर में है हम जो करता हूँ अपना घर में गेला जो गेला जो गे हमर बहिन गे ए, ओ भैया ओ भैया हो गए भाई नहीं ओ कर, नहीं ये कर। ना का पोता के घर में तू बनल हर रात दिन झगड़ा करई है का हो नहीं कर दाई, नहीं कर नहीं कर नहीं कर नहीं कर नहीं कर अब यह कथी ए में बाबा पोता मौसा के नीक नहीं होता केना हमर बेटी जे रिश्ता लगा के हमरा फंसा देलक पियकरा बाप पोता से आ भगिया आज माय के। बर्बाद कर माय और मौसा मिल के करबो एगो रिश्ता है, बाबू मिल के ई त दाइ गे तोहर बाबू आबै छलखुन लेकिन एतेक जोर ने हुनका सर्दी लागि गेलै एहन तने सर्दी लागि गेलै जे हाल हाल के कुम्हर आनलियै हन आ कुम्हर से सेकलियै हन तब कनी कनी आराम भेलै तऽ हुनका सुता देलियै ने तब है, गेलै। जमाई, बाप क्या रे हुना बाप, तू जे है बियाह के तू हटा जे है होश में नहीं है एकरा एकरा लग हम नहीं रहबो हम दोसरा मर्तबा से भले कऽ ले बियाह लेकिन ई छिचियाला के पास हम नहीं रहबै त नहीं दाइ तू रहबै चुप जा दूसरा सब से बात के कर लेना फैसला तुम करे जाओ लिए हन आइ हम फैसला कऽ के रहबै तू चुप मेहमान ए, इसको ले जाओ यहाँ से अच्छा दूसरा सुनथिन से कर देना इसको है जे हम कहै छियै से पहिले सुनथिन पी कऽ टेक छथिन ज्यादा नशा वाला भऽ ए, गेल ने क्या बोलते हैं बुढ़िया बोलो बे गे माय रुक देखली पाहुन सास के बुढ़िया कहता पाहुन पाहुन क्या हुआ ई जे शिक्षा अहाँ जे रखने छी अहाँ के नीक लागे है कनको अरे हमको निक लगता है तब रखे हैं की नीक लागे है आय अरे तुमको खराब लगता है तो तुम जाओ यहाँ से जाओ देखो तऽ देखू ने भाग जाओ ए रुक बहुत अहाँ के हम सही लेली हन ए रुक समझ ओकरा गेली नानिया ना? से बतिया छियै हये नानिया साव सामर अहाँ के जे ई नाती बदमाश करै है से ओकरा समझाय बुझाय किया ने छियै अहाँ की कहलक ये आय ई घड़ी घड़ी दारू पी के घर में अबै है बहू के बहू नहीं बुझै है आ यहाँ जे खाली चुप चुप खाना पीना बनबै छियै कुछ किया ने कहै छियै हम कथी कहे देखियौ तऽ मैया एते जे छै से बर्बाद रखै छै आँय, हे देखियौ देखियौ अरे यार, सब फोड़ लेते केहन आदमी एने लहंगा एने या बहिन के बुढ़िया के बात नहीं मानै है पहिले बताथी छोड़ हम बाप पोता से फरिया लेबा खेले हम हाँ, तुम ओना नहीं कर ओना नहीं कर आए अब ये फरिया लेंगे लाओ लाठी हाँ मार भगिया हाँ तू बिल इस चीज को हम दिखा देते हैं तू बाप के बाऊ नहीं बुझै छी रे एने सुन सुन सत भतरा भतरा हिनका से बियाह करै है बेटी के हम बेच ने देलियन है जे ई गति करथिन हाँ इसको हम चेहरा से हम दो डाल का फोड़ देते हैं नहीं सस्ता के नहीं छै चला ए, सब फैल खड़ा रहो यहाँ पर। एगो खड़ा रहो। मेहमान एगो आवेदन अगर हम थाना में दऽ देब तऽ हिनका घर घरारी तक सबटा दीदी तरह सब नशा उतरि जेतै हिनका ज्यादा नशा चढ़ै छै ए इतने नहीं के सुहाग रात केकरा कहै है सेहो ने हम बुझलियै किया जे सुहाग रात के दिन हाँ और तकै छी पार तकै छी जे मर्दबा अब एतै तब एतै एक दिन खोजलियै दू दिन खोजलियै चौठारी के चौथा दिन तक खोजैत रहलियै आ पाँचमा दिन जे पता लगलै जे मर्दबा आखिर है कतऽ हाँ तऽ भुसकाल में छलै सुतल पिलिया के संगे बुझली गे मैं गे ई छिच्छा मेहमान एते जे खर्चा कऽ कऽ हम बेटी के बियाह केलियै एते दान दक्षिणा तिलक लेलखिन आ से जाकऽ भुसकाल में सुतै लए गेलखिन आ हमर बेटी के सोहाग राति नहि मनायल गेलै आब कही कि हमरा धिया पुता केना होतै जब से हमरा लग रहबे नहि करतै तऽ हमरा केना धिया पुता होतै आ वंश आगाड़ी केना बढ़तै गे माय गे माय की सब सुनै छन बाथिन ने हाँ कोन गति कोन चालि भेलन पाहुन जो सुन रहा है वो सही है कथी सही है पाहुन कथी सही है से बताओ आय अहाँ अहाँ की कहने रहिए अहाँ से हम की पूछने हो कि पाहुन नशा वशा नहीं करब ई बुरा चीज है हमरा अहाँ की कहने रहिए कि हाँ भैया हम नहीं कुछ करबे अब ई है वह ई की ड्रामा देखे छी हम आय से कहू तऽ तुमको पीना है पीना अहाँ है तो तरीका जे हम लहंगरा नहीं छी बुझलिए कि नहीं हमरा हम सोलह लहंगरा। सिंगार बेकार भऽ गेलौ माय 16 सिंगार हमर बेकार भऽ गेलौ गे दाइ बुझलियै? ई सिंगार पेटारो कोनो काम के नहीं। के दाई जते बात बजै छी से हमर करेजा फट छै। मेहमान, ई पहिले सुनथी, हम बेटी के आदमी से बियाह केलियन कि जानवर से? ई आदमी छथिन कि जानवर छथिन? जानवर तऽ अच्छा अच्छा छनि, भुसकार में जाइ छथिन सुतै ले। हाँ। ई से बंगक पोता कोनो काम के नहीं, कोनो काम के नहीं। ए मगिया, तू हमको ढकला है हमको। अहाँ के चाल से धक्का देलक हँ, अहाँ के चाल नहीं नीक है। आज तुम्हारा भाई आ गया, बहन आ गया, माँ आ गया, तुमको पावर मिल गया है। भैया, बाबा। दोसरा कोनो छड़ा के देखहक, हम ओकरे से छड़ सगाई कऽ लेबै, लेकिन बाप पता न हम नहीं रहबै। देख बहिन, देख देख। मन हमरा याजिर भऽ दाइ गेल। गे, ये दाइ, देखी, शादी बियाह एके बार होय है, बार बार नहीं, बुझली कि नहीं? एकरा हम मनवा के समझा दै छियै, सुधर जेतो। दाइ, अगर नहीं सुधरलो तो बगले में थाना है ना, बहादुरपुर ब्लॉक, जाके सीधा कंप्लेन कर दिया। आ देखी, चार डंडा मारते दरोगा साहब, सब ठीक भ जेतै। दाइ, एने सुन। से नहीं होतै। आ दाइ बाबू, दाइ। लागो। हो गे दीदी। ए मर्दाबा से तू ही कऽ लीही। ए, बुझलही? हम एकरा से बियाह करबै, पियक्कर से जे खाली हिले हो तखन से देखै छियै ना एना। अरे चलो ना रे, हम क्या हो दोसरा गया? मर्दाबा से कऽ लेबै गै। चलो ना। कऽ ले। एने सुन, तू जे कहै छी जे हम दोसर मर्दाबा से बियाह करबै, से पता छौ, नहिरा से बेटी के डोली उठै छै आ ससुरारि से जे छै से अर्थी उठै छै। शादी विवाह हर समय होइ छै? गुड्डा गुड्डी के खेल छियै जे माटि के बना लेलियै आ खेल के तोड़ि के फेंक देलियै? बाबू, एगो काज कर, किछु दिन ला चल तू नैहर आ रही अपने पिता गोसा। मेहमान के शांत भऽ जेतै तऽ फेर जे छै से तोरा बाबू एथिन लऽ कऽ। चल आ, लेकिन दोसर बियाह नहि करिहे बाबू। अच्छा, हम नहीं रहबै घर में। चल। चल चल। चल गे दीदी, चल। अब रहू घर में फैल से, बुझलिए कि नहीं? कहाँ अब लऽ जा जाउ रहे हैं? अपना बहिन के। हाय, कहाँ लऽ जाइ छियै? हम माय छियै, हमरा सामने मे तऽ फज्जत केलियै तऽ आब के पाछू में की करैत हेबै? चल। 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 चल भैया के रहै दिया खुला। सुनिया के दऽ दे, चल। बुआ रख रे, मजा रख। चल, चल गेला। चल। चल। रह ए आ खुला खाइया घर में। आए सुनिए, हम भी जाएंगे। नहीं ला। तब तक अब एके जरूरत ना हमरा घर पे, सुधर जेबै ने तब आयब, जाउ। आए हम अकेले रह जाएंगे यहाँ पे। खबरदार, ई नहि एथिन मेहमान हमरा ओहिठमा, ठीक छै? हे जा, चलि गेलै, चलि गेलै मगिया का। आय देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अहाँ सब। आय अरे, हम नाश्ता केलिए तऽ हमर बहू छोड़ि के चलि गेलै। आय अहूँ सब अगर नाश्ता करब तऽ अहूँ सबके एनाहिते बहू छोड़ि के चलि जायत।